कही अहाँ सबके लड़की सबके कामे रहैए ओतने खाली गाड़ी छोड़ि दै छियै या कहैत रहै छी लिफ्ट दू लिफ्ट दू कऽ करैत रहै छी अहाँ सब। नहि होत। लड़की सब के अहाँ कथी बुझि रहल छी? गाड़ी पैक छलै ताहि दुआरे अहाँ अहाँके ओना नहि होत बुझलियै? नहि तऽ हमर पापा मारतै गाड़ी पर चढ़ा लेबै ने। प्लीज यौ, अहाँ नहि होत तऽ अहाँ जाउ दोसर गाड़ी वाला के देखियौ आब। नहि होत हमरा से नहि होत। बजे खसुआ बाइक वाला केहन छलै रोकबो नहि करलक दोसर बाइक के तऽ देबै। रुकू ना रुकू ना हमरा कनि बाइक के पुरा देबै। ना लड़की सब बहुत फंसा दै छै हम लिफ्ट नहि देबै। यौ नहि फंसाबियौ हमरा कनि बहुते ना जरूरी काम है। हमरा ससुराल जाइके है बहुत लेट हो जेतै हम जाइ नहि देबै। दोसर ससुराल में दाल पूरी चूड़ा खुशिया केहन है कोई नहि रोके है ओकरा जने नहि भेटबै तऽ ओहो रिसा के चलि जेतै। एक तऽ झूठ बजै छै हमरा घर जाइके यार। रुकू ना कनी। कथी कथी अपन आ अहाँ हमरा कनि बाट पूरा देबै। नहि हम ससुराल जाइ छियै हमरा लेट होइए। नहि कनि जाइके छलै। कतऽ जाइके छै? एनी सुनू ने एनी सुनू ने ओकरा कथी देखै छी हम साइकिल से अहाँके ओहि मोटरसाइकिल से स्पीडमे पुगा देब। नहि ओ कथी के हमर घर में ना मम्मी बिरानी है ताहि दुआरे हमरा कनि जल्दी जाइके। देखू एनी सुनू ओहि बाइक वाला के कथी पीछा पड़ल रहै छी अहाँ साइकिल बाइक से स्पीड चले एहिमे तेल नहि जरे। तेल नहि जरे। कतऽ जाइके अब अहाँके से कहू? हमरा बाँके जाइके। बाँके? हाँ। तऽ घुमा के तऽ पुगा देब लेकिन एकटा काम करऽ पड़त। हाँ। हम प्यार के बड़ी भूखा छी की हमरा से हम अहाँके मतलब लवर बनायब तब लऽ जायब शिकार हब तब लऽ जायब। हाँ हाँ अहाँ तऽ पुरा देबै ने। हाँ पुगा देब। हाँ तऽ चलू। I love you. I love you too. चलू। हे मतलब तब हम नहीं पुगायब तब। मतलब तू कहली I love you to too. To कहली चलू। अच्छा अच्छा ठीक लेकिन हमरा लोड नहि तानल। कनि दूर अहाँ हाँकू ना। नहि नहि अहाँके हाँकऽ पड़त हम पछाड़ी बैसब। हमरा कनाहितो करके तऽ जाइके हम ही हाँकि लै छी। हाँ लो चल हेतै। हाँ उतरू। उतरू? हाँ। साल घुमा लै छी आब। आब एकरा फुगाइए दै छी कि आब लव के बात है हमरो हमहूँ चाहैत रहली कि हमरा से कोई लव करे आई आई मगर बढ़िआँ मौका मिल गेल। ई बजर खसुआ के लगे कि हम एकरा जने लव करे छी हमर बॉयफ्रेंड ऑलरेडी ओतऽ रुकल है एकरा तऽ झटबे करबो ओतऽ जाके लाते मारबो। हाँ भए गेल। हाँ भऽ गेल। तऽ सुनू ना। हाँ। हम बैठबै तब अहाँ ओतऽ बैठब की? अच्छा ठीक है अहीं हाँकू हम बैठब। हेतै रुकू। बुझाइए बैठ गेली आई बैठ गेली छौड़ी आब तऽ हम पटिया लेलियै। है यौ ए भागि गेलो हमर साइकिल के बाबू हो बाबू साइकिलो लऽ के भागि गेलै साइकिलो हाथ से चलि गेल आ लड़कियो हाथ से निकलि गेल। महीचो आब हमरा घरे बाबू बड़ मारते आइ। ओ बाबू हमर साइकिलो लऽ के भागि गेलै आइ तऽ हमरा घरे मारि मारि के खजान बना देते आइ। ओ बाबू। नमस्ते हम एलिसा बस्नेत। अहाँ सब एगो काम कर देब हमर ई वीडियो के लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब करेला नहीं बिसरब। धन्यवाद देखे के लगी।